बिरिया तिरिया से काम नहीं चल दो हमरा मौस के टुकड़ी देबे। हाँ टुकड़ी दै छियै जुरे ने नून ढुकरी आ खाए मांस के टुकड़ी। अरे से की हम आ दे ना आ ओइ धान के देखी ना कि एकरा आबऽ दुख पहिने माई के आबऽ दुख तब एकरा मार मुंगरे से ना एकरा टंगरी तोड़ते। तखनी से कहै छियै नहीं सुतू उठबे उठबे धान सुखी धान सुखी धान के उसैन के धऽ देने छी के सूखऽ लागी ना ओइ पर धान पर जाय सुतऽ लागी। तोरा एकरा बाद मानऽ पड़त। कथी? मांस के टुकड़ा दारू जे सौंसे देह भींगै से। निर्लज्जा लाजो न लगी एको रति दारू के हरदम दारू के नाम ली से। पीबी ना मन तो पीते रही खेबी ना तो मन तो खाइते रही। एने साग पर सुत रहलै से साग के है पूरा के केने के नहीं गती सागो नहीं बढ़िया से सुतले आ तब के धान पकड़ले सुते लागी। हे गे हमर ललकी तू चलिया कनी पालकी। 50 बेर पालकी पर बैठ के आबू। सुनू ना। कथी है? अनियो ना। नहीं आबे हम। ए, धान बुझा धान बुझाटू ना। देख जी धान के अब खेती पतारी के समय अबे है अखार महीना में कथी खबै? हरियर साग सब्जी नहीं रही तो अखने से बना लेबे के बिरिया बना लेबे तब ना हैं? मारबो न छोड़ी। छौरी बदल खसुआ कहीं के। मैंने सुन। धान झाड़ू नहीं है छिटा ले ये बन। अब जे छै से ये हम कपड़ा संभारू ना। अब जे छै से हम गाम के मर्डर बनबो। हाँ पति बन जते मियर साहब मियर। मर्डर बनबो। अपना देह के तो कपड़ा संभारे नहीं होया मियर अबे बने पूरा गांव संभारा जाइए। हमरा 5-7 सुपारी लागे तो लोग हाँ मंजन हेबो। हम 5-7 गाम के मंजन। पहले माँ के आबऽ दोक ना तब एकरा माइजन बनबे आ देवान बनबे। ए तरी के कौशल रन रे। ये धान पर हटू ना। आब हमर ड्रेस देखियो न कते भला आदमी बुझै छै। अनिया कहै छै तू तऽ बानर जी खा लोगी। एकरा कान में कहै छै अनिया ना। कथी है? धान पर से हटू ना। हे गे हमर ललकी तू चल ठोर फोड़ देबो अखन तऽ मुड़ी मचरा कहि दै छौ तोरा। ये धान पर से हटू ना। धान फसल ले हट जाइ छियो। ये मा, ये मा, ये मा, ये मा, ये। अच्छा रास्ता बता हट ना। पूरा। ए। धान पर से तक। अरे। धान पर से के झट रे सुन छी। मुड़ी मोचरा बदल खसुआ के। ये मा ये। रुक बुढ़िया का बदे छु। ये मा। सोन में जन्मल रही कि भादो में? हे देख चल बुढ़िया अब अखाड़ में माँ, की सटल केलकौ कपार में। जनकपुर वालू की केलकौ रे माँ? धान पर सुतल छली बा धान नहीं सूखा दे है। हाँ। हां देखियो त। अब भोर किना है ओइ साग आ देखै छी बिरिया बनल लगिन साग के मुड़ी अबै छै त जाके हमरा ओइठाम जाके गोर पीच देलकै या। ना गे। ऐ ना करबी तू। दारू पी के आएला फेरू। कहले जाइ छी चाय पियला फेर दारू पी के आएला। मुंह मुंह सुंघी मुंह ओकर। बाय। बाय। बोकरियो ना देबो। अरे चूरे खाओ ना। ऐ ऐ ना करबी तू। ऐना करबी तब लोग टेर तो है कल। देखलिए? रोड पर कतौ के जाइत रहे जो हम। हाँ। कह देली रे कौन है दुनिया में हीरो रे मार दूंगा। ओ सॉरी ओ देखी नहीं दोसर गोड़ा के कह रही छी दोसर गोड़ा के। छोड़ धान। एगो एगो मर गेल एगो। छोटा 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 उखाड़ लेबो। दही चमेटा। हाँ। तब ठीक रहते। रोड पर लोग जे जाइत रहे छी एकरा मिर्गी के दौरा भैया। आँय? तो तोरे घुरे घुरे के अब हे? तोरे मिर्गी उठ दो। कते पीली है कते पीली क्या बताओ? मैं भी शंकर सब शंकर दारू चढ़ै छै। सब धान के देखै छियै अहाँके। लिए। ऊ शहरमे दोकान के तऽ तू भरि देलही भरि देलही तू। ओ पर अथी तुलसी पत्ता के दारू पीने छी। तुलसी पत्ता के कोन दारू होय है हैं? नहीं अपना मती में नहीं छै ई। देखै छी मुँह जे मती में- भभकै छै गन टूटै छै एकदम से। दे दे के जे हड्डी दुर्गंध हड्डी केना गलि के भऽ गेलै। मती में नहीं छियै तब तऽ हमरा तू क्षति करै छी। हाँ, हम क्षति करै छी। बाप रे ई कहिया कीन देलू ये अहाँ कहिए। ए, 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 ओकर कान तीरै छी। मागे, मागे। हाँ? तीर लेली कान? नहीं। मोन तऽ करै छै जेकर हम चुरकी उखाड़ लै छी हम। कनिया ये जन्मले हमरा एकटा की जन्मले ई हमरा पुरिया इहे ने बेटा चलो हमरा लागिन जन्मावे के तोरा अगत्ती केहन गेलियै भगवान हमरा मुँह केना मुँह बेटा भेलै अगत्ती आ पुतोह भेलै भगवती देखी हाँ माय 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 एगो नहीं रे बजार खा स्वाग ना रे हाँ। भोग दीदी ए, जो मने, ओने, हमरा- जो न ओने, जो न ओने, हमरा कनिया के जे म्यूजियम में राखि देतो म्यूजियम बुझै छी नहि बुझै छियै हम ककरा कहै छै ओहिना देश विदेश के प्रधानमंत्री एतौ देखै लए प्राइजो देतै तते सुन्दर लगै छै देखै मे दूर हटू त अपना आरके एकटा फोटो एगो खींच धान लारबो नहि केलकै की कोन दशा केली तू धान का ए धान के लार रही ना छीटल जेतै देखी देखी गे ए चल ओतऽ बैठ ओतऽ या ओसरा बैठ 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 ई नहि रहत बैठ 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 एते मेहनत से धान उसर हे गे गोरकी हे गे मोटकी केलकै धान के अनहर एको बेर गुनहर लार ना रहल। मारै छै हे लारै छै कनिकी। केना केना लोग धान के एना के लारै छै हे एना ये, रुकू ना। एना के लारै ये लार ने छियै ई तरका सरे छै गोबरे अथी कर दू ने एकरा देखै छी ने उ अरे। देखाइ ने एना क क मैं एहन मशीन एलै धान का मशीन में गदा देबी ओहिमे उसनाइयो जेतौ कुटाइयो जेतौ चारो आ ओहिमे भातो भए जेतौ हाँ से आब उ मशीन मशीन एकरा मुंह में लगा के खियाइयो देती बस नीक लगै छौ हँ ई हमरा सोझामे जे आबै छौ मारै लए बुद्धि कतऽ गेलौ कतऽ गेलौ तोहर बुद्धि दिमाग? सबटा एकरे में गेलो सब बुद्धि एकरे में चलि गेला हम्म। कहाँ तू पहिना एहन कौन करै चीज छली? कहैये मगे एहन सुपर फाइन बोरा ककरो से ई तोरा ई घर वाला एहने एहने घर वाला हँ जकर घर वाली ओते नीक छै तऽ उ नीक से रहबी दारू भांग छोड़ि देबी तहन गोटे दिन तऽ चलि जेतौ हमरा कोन सार के से नीक नहि छै गे देह में कपड़ो नहि सम्हरै छै हे भगवान अहीं सम्हारू अपना बेटा के हमरा हे गे गोरकी बिड़िया हे गे बनेबै पतर बिछै की हटू ना की करबै हम? मचकै छुल अरे गेला भेला जवान हटू ना कनि धान करे लार लागू ते काम कनि धान लार लारू ना अपने जाकर मगे फूटल छलू हमर कपार सुतै ल बुझली ना से तू अरे सन सन बकलेल ढलेल मिललू हे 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 देखियौ। देखी हे बा देखी ये ए, अरे ओए घर की करा गेली रे सुतै ल ए ओए घर में कोन बिछौन छै ई हमरा गोसाई वाला घर जाई खोल के जाई दारू पी के घर में चल अनैया हे देखी तू ऐना करभी ऐना पीबी तू दारू कहियो ना आ बुढ़िया अहाँ नहीं बाजू कनी काल हाँ नहीं बाजबी जो अहाँ नहीं कहो हमरा पुता सीध हेबी तू जो एकरा हाँ बा देख हमो ना घर हमरा सोजा मुझे सोझो से बान्हि दे ना बैठल बैठल खेबै ढेरी लेने जेबै हम्म कहै छै नहीं बैठल नहीं एकर हाथ गोड़ रहतै खुलल नहीं बदमस्ती करती घतियल छै ई बड़ घतियल ई अरे 5 मिनट लगतो तो खोलबी ना 5 मिनट गए के 5 मिनट की करबै रहू का आबै ना बान्हल एकरा बुढ़िया खोलब नहीं कहि दै छियै अखन ते हम एना मे हमरा रहल जेतै हाँ रहल जैतै छोड़ब न कहियो साथ हाँ दहिया लड़ाई के दहियो लड़ाई के और दारू पी के बोलू सब कथू लड़ाबी छी बोलू रहू कोई में बान्हल भगवान ए ई चोरी केना रहै एनका बान्हने छौ कतौ ना गे बीबी के गुलाम छियो हम तू बादशाह बन कर रह बुझली बुझै छै कते हमरा तऽ कहै छौ काम केहन करै छै अगे कोने गेली मोटकी गई खोलि देबै तऽ ई हमरे पर दौड़तै खोलि देबै। मुआ कऽ ना गे हँ अब हम कहियो न दारू पीबो तोरा ऐसे- ओकरे कही हम बोलबै छै हम नहि पीबै तोरा हारि गेलियो हम कहि कऽ रामलाल दारू नहि पी नहि पी लेकिन तू अपन बानी नहि छोड़ली तऽ या भोग ने ओहिना बान्हतौ गोटे काहे काला पकड़ि कऽ बोगी तोड़ि देबौ थोड़े थोड़े अब सुति रहबो मैं आम का निकाल ठड़े ठड़े सुति रहबी घतियल छी की करबै रहल तऽ नहि जाइए छाती पेटमे हे गिर कथी कर छियै अंगी लगै छै खोल न अरे ना बदमाशी करबै जे आब दारू पीते हाँ से जनकपुर वाली से बियाह करते की नहि छै बियाह खेलियो न आब कोई अंदर ओहि बियाह नहि केने छी, सगाई केने छी। बियाह करने से तो मार के ही दूं। नहा गया कल पर से। श्रावण ला ना। कल पर साबुन जाओ ना, गोड़ धर के जाओ। दल बाल्टी ना। आब देखी ने ओकरे- बथुआ का साग करेला का तर जल्दी जो ना, जल्दी जो ना, बथुआ का साग करेला के तरकारी वाला। रो नेहा खाबै छियो हम। गे माय। एगो हे। है तोरीगा। रे बाजार खसुआ कहि के। की करबह कनिया, ओहने भए गेलै। आ कवना के जे बान्है छ गोटे दिना कोनो नस दबा जेतै, दबाइ करऽ पड़तै ने, घर बर्बाद भए जेतै। तऽ केला नहीं बेटा सुधरैया? देख, हमरा पुतह नहि टेरलकै, सुधारबह तऽ तोही ने। आँय? हमरा हमर पुतह बाबू नहीं मानता मानता बेटा के सुधरत जाऊ। तू तऽ वएह बान्हियो दै छ, हमरा हेतै बान्हल? मायके धरि जता रहतै हेतै हमरा बान्हल? शौक लागली माये बान्ह के, ओकर निये ते ना करी तऽ हमरा कथी कहै छी? से तऽ हमहूँ बुझै छी जे तू कहै छ कोना के ई दारू भांग छोड़ि देतै, घर हमर सुधरि जेतै। आँय? कोन लड़की चाही कि ओकर घर बर्बाद होय, ओकर घर वाला दारू पिए? एकरा कोनो भाषा टोला पड़ोसा के लोग सब नहीं हमरा ताना मारे कि जनक वाले के घर वाला के है ना बकलेल ढलेल? हमर टोला पड़ोसा में तो हम मरबो करे, हमर नहिरा में नहीं लोग कहे है। हमरा माँ बाप के कते रहे बेइज्जती करे के कि हम दारू पीवा घर वाला के कह देलकै एकरा। हमहूँ एकरे टेंशन से मरै छी। दारू पिए वाला के बुझी समाज में की इज्जत रहे है? सब ओकरा बेवड़ा टाइप के समझित रहे। कतौ पी कऽ अंगड़ा रहै छै, कतौ लोग धए छै, कतौ लोग गारि पढ़ि लै छै। छोट के नजर में भी इज्जत कम हो जाए है आ समाज के देखिए नजर में भी कोना ओकरा लेल बहुत हे, खराब नहि छै नजर अबै मथी मे साबित होय। कलो तलो के तोड़ि देतै, साबुनो आर फेंक देतै। अच्छा लू ठीक है। सुन, कोनो भाषा एकरा दारू छोड़बे के कोशिश कर। चलू पकड़ू बिरिया के अथी कथी के एकरा कोचिया के राखू के कल पारबै। देखा ने, देखा ने, कल पर छती के आदत। हम आबै छी कल पर से, ओकरा नहाई लेलू। हम बीछ दै छियै। की करबै बगलेला ने, एहन सुन्दर पुतोह के लिए एहि दारू छोड़ै नहि छै। कहियो ई भागि जेतै, हम एते आब बूढ़ भेलहुँ, हम करऽ नहि सकबै। हे भगवान, कोनो हालतसँ हमरा रामलालके दारू छुटि दिअ। जाइ छियै हम कोनो देवतो लग, हम भक्तियो करबै गो, कबुलो पाती करबै। हम नहि छोड़ै छै, हम मारै छै मगर हम की करबै? हम कहै छियै कहुना कऽ छुटि जाय, ताहिसँ हम नहि जाइ छी। कनिए टा से ई हमरा नहि टेरलकै, दीवाना रहै। आ मौगियो हमरे गजन करैए, कहै छै अहीँके सनकलहा छै बेटा। ठीके कहै छै, छोटसँ मारैत रहितियै एकटा, डाँटैत रहितियै, शासन देखबैत रहितियै तऽ आइ हमरा नहि एना करिती। हरदम एकरे टेंशन रहैए, कतऽ पियै छै, कतऽ गिरै छै। कोनो ठिना कान कपार भाङि लेतै, डाँड़ पीठी तोड़ि लेतै। दारूके नशा तेहने होइ छै। दारू नशा बड़ी खराब। जो भाई आर खसुआ सब लए गेलै टुनकी वाला सब हमरा बेटाके सिखेला दारू पियै लए, रामलालके, तकरो ने नीक हेतै। आइ मौगी मारै छै ओकरा हमरा सामनामे, देह हमर झाँझ रहैए। गेलै मौगी फेर ने मारे दे, अंठा दै छियै। कहै छै कोना कऽ भाना छुटि जेतै। दबाइ दबाइ उठै छै, मारै छै। की करै छै?